खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर गहनक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालो होली, हो हो कालो होली। दुनू रहतै घूम के कतऽ न कतऽ, ओतऽ आइ ओहि गाँव, आइ ओहि गाँव। ओ तऽ घूमबे करै छै और कनियो के लऽ जाइ छै। ई बुढ़बा कतऽ गेलै? छौरी गेलै पढ़। कते काम हम करू? कोबी बेचके है, केरा बेचके है। हे भगवान, एगो जे है से कनिया लऽ कऽ चलि गेलै गाम गमाइ आ हमरा छोड़ि देलकै से ई काम करे के घर हमरे है। ई बुढ़बा कतऽ ने कतऽ चलि गेलै, छौड़ी गेलै पढ़। एगो काम नहि कोइ करै छै आ ई हमरा कटाइ छै नहि हमरा बुते। हम केना कथी करबै? घरके काम करू, ओ काम करू, बर्तन भाड़ा करू, भनसा करू। हे भगवान, हमरा सब मुसीबत दऽ दे। जाड़मे जाड़मे कठुआइत कठुआइत हम अथी भऽ गेली। छोड़ि चाड़िके हमहूँ बैठ रहबै तऽ बढ़िआँ होतै। हाथ कठुआ गेल। कते काम करू हम? जाड़मे हमरा बुते एको गो काम होइत रहै छै। हाथ गोड़ सब कठुआ हम। ये जानकी माई, कतऽ गेल छलियै? हाँ? यो बुधना के बेटी के बियाह छलै, ओहिमे गेल छली भोज खाय। बुधना न सुधना, अपना घर में तो तकबे न करै छी। हाथ गोड़ सब हब, अपना घर में नहीं हाथ तक छी। बेटी कुमार हब आ जाइ छी के भोज खा। कोन कोन विचार हब? हाँ, बैठू, कहै छी। अपना बेटी के बियाह होते खोजबै ना, अब दिन अथी तऽ होबे करतै। अहाँ नहीं खोजै छियै, कुछो नहीं अहाँ करै छी। सब चिंता हमरा, ई बाड़ी झाड़ी, बेटी कुमार हब। अहाँके तऽ बेटा आई जे हब, कहाँ न कतऽ बहू के लऽ कऽ चलि गेल। आँय, आ सब मुड़ी पर तऽ अहींके धऽ देलक ने। ओकरा जे ध्यान रहितै तऽ बहिन कुमार हब, हम खोजै छी, कुछो खबर करै हब। से तऽ नहि करै हबे, ओकरा तऽ कोनो चिन्ते नहि बुझाइ छै। अच्छा हो, समय अथी तऽ भऽ जेतै, हम तऽ लागले छी। कोन समय अतै? जल्दी से नहीं खोजू। देख, बेटी के बियाह में जाइ छी तऽ हमरा कते बड़के अथी होइ छै। ओकरा घरे भजन बजै छै ओकरा, तऽ हमरा रहैए भरि राति चिंता लागल छै, हमरा बेटी के कहिया बियाह होय। बात तऽ ठीके कहलियै। अब खोजै छी हमहूँ, अब बच्चाके शादी तऽ करऽ पड़तै। कहियो अहाँ कहली से बेटीके बियाह करऽ के हब? कहियो अहाँ कहलियै? हम ही अहाँके खोचारब तभिए कथी होत। देखियौ तऽ घरके कते धंधा है। हाथमे कठुआ कठुआ कऽ ओ चौरी गेलै पढ़। ओकरा तक पढ़ाइ से छुट्टिए नहि होइ छै, अहाँके घुमनाइ से छुट्टी नहि होइ छै। अच्छा हो, काम तऽ हम करिते छलियै, अब की करू? अब सही समाजमे तऽ भोजो खाइ तऽ जाय पड़लै। आ काल्हिके दिनमे हमहूँ बेटीके बियाह करबै तऽ ओहो सब अतै भोज खाइ। ओकरो से पूछती नहीं से लड़का कतौ कतौ पता लगै है? अच्छा, हम कहै छियै साथी सबके। हाँ तऽ जाउ, कहियौ। आब ई सब केना होतै? वो केरा काटि देलियै, ई काटि देलियै, सबके बेचऽ पड़तै। हाँ तऽ जबै बाजार की बाजार लऽ कऽ जबै की कहू तऽ। अब एकरा सबके धरू आ केरो लाउ। पहिला पिटाइत रहै छी, काम करला तऽ हम करिते छी। घर व्यवहार के काम तऽ करही पड़तै। एगो छौड़ा है से तऽ ओकरा चिन्ते नहि है कोनो काम के। अब बुढ़िया जे कहलकै है जे बेटी के बियाह करला, ई सही बात कहलकै। करबै, जाइ छी अब साथी सबके कहबै आ खोजि कऽ बढ़िया लड़का करबै। हाँ, लो। हाँ, केरा ले लिअ। हाँ। आ के आरो। रखू। आरो हवा। आरो है? हाँ। ठीक है। आ सुनू, पैसा कौड़ी के तऽ केहने समस्या केहने है। भऽ गेलै। अब जाइ छी बाजार। हाँ। आ चलू अहीं जाउ बेच के लाब हमरा कहाँ लऽ जाए हाँ ठीक है आ हे हाँ। ई बेच लै छी आ तब बिछन आनि ले अथी के प्याज कुछो के रोपबै नहि हाँ आब ये अभी तऽ नहि होत बेच के ढोआ धैने रहब तब ने लायब तऽ आइ बाजार है तऽ ई बेच लै छी हाँ आ दोसर बाजार के फिर प्याज के बिछल लायब हाँ हाँ ठीक है अब की करबै काम तऽ चलाबही पड़तै हाँ हाँ चलाबी आ पड़तै बेटा तऽ रहै छै उन्हे पुतोहु के लऽ कऽ रहै हबे हाँ हाँ ओकरा चिन्ते नहीं घर के हाँ अब की करबै एको गो पाइयो के कौड़ी के अथी दै छै सहायता नहीं दै छै कहू की ना। करब केना भाव हबा केना माय हबा केना बहिन हबा कोनो फिकिर नहि करै छै आ जा कऽ दुनू बैठ गेल है चिन्ते नहीं कोनो ओकरा कथी हम करू हे भगवान कते आत्मा कल्पया राति राति में हमरा बड्ड कनाइत रहैया अच्छा नहीं कानू है कृपा है भगवान के होते बेटियों के बियाह भऽ जेतै। देख छी ओकरो सुन के भूख लागल है भूख लागल है कि जतरा खराब करबे जते बढ़िया दाम दाम में बिकतै आ ई सब पहिनी मुंह लगा दै छी बकरी लकड़ी पोसै छी पत्ता खाइ छै पत्ता खाइ छी तऽ ई तोड़ि लै छी तब नहि खियाल अच्छा आ सुनू एगो बात हाँ बाजार में जाइ छी तऽ कोबी के भाव अभी बढ़ि गेल है हाँ बढ़िए दाम में बेचब हाँ हाँ बेचबै की सस्ता में केना दऽ देबै हम हाँ सेहे कहि देलियै बढ़िया सब भाव में बढ़िया से बेचब तोड़ि दियौ ने पहिने सब तोड़ै छी ने बढ़िए दाम में बेचबै कि सस्ता केना बेच देबै ढौआ तऽ कौड़ी हेबे नहि करे आ सस्ते में दऽ देबै ई सब थोड़ि थाड़ि अहाँ देतै धरफड़ा जाइ छी कोइ कहत एतने में दऽ दू नहि देब तब नहि बिकाइत रहै छै तऽ दऽ दै छियै ने एहि लागी फेर तऽ प्याजो के बिछन के पैसा पुअ के चाही ने हाँ हाँ ते भगवान देते कि सैत के धरू बढ़िया से हाँ सैत दै छी अब अब सब टूटि गेलै सैत दै छी आ सुनू हे हमरा लागी बाजारसँ खैनी दू पुड़िया लेने आउ। अहाँ के तऽ लोल में अथी रही खाली लोल में धैने रही कि खैनी खैनी करैत रही लोल हम दागि देब ओही हँसुआ केना खाली कहै छी खैनी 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 करैत रही एगो खैनियो लागी अहाँ कतेक बजै छी ले ले आ हम कथी कथी सोचे ई खैनिए पर लागल रहे छै लोल में धैने रहब टप टप जतऽ जायब ततऽ खैनी लटियाबैत रहैए सुनू ई केरा बढ़िए भाव में बेचब के लागी 10 रुपये एगो बेचब हाँ बेचबै नहि तऽ ओहिने दऽ देबै कोन ठीक अहाँ तऽ बिसरि जाइ छी कभी काल अच्छा लू जाउ हम बाजार गैके होते भेटतै तऽ मेनिए बेच देबै हाँ, लिअ जाउ बढ़िया भाव में बेचब लेकिन आ बर्तन भाड़ा मजि लेब हैं? बर्तन भाड़ा हम ही मजब आते तो बैठते छोड़ी कते जाड़ लगै छै हे भगवान ए किरण के भाई हाँ किरण के भाई सुनू ना कथी ए हमरा लागी दूगो पुड़िया लेनही आबि ई दूगो पुड़िया ले लेब लोल में धरा लागी खाली पुड़िया पुड़िया कर दू। पहिने घर आंगना बाहर इतना बढ़िया साफ से हाँ बहार दे आ बर्तन भाड़ा सब चीज हाँ सब बर्तनो मज दे पानी भर लेब लेटरिन में पानी भर देबै हम जाइ छी लेकिन पुड़िया लेने आबि दूगो पुड़िया लेने आब लोल में धरा लागी जाओ बाप कते जान लग छै हे दीनानाथ हे जानकी माय गई की पठा दियो हो यही जब बिका जाए हमर सब चीज हे भगवान ये चाची केना दै छी तरकारी सब ना ना मिलाइए के दऽ देबो केना दै छी धर ने तऽ हमरा बेटा के बर्थडे है तरुआ उरुआ करब। भगवान सब चीज तऽ ठीके केना दै छियै मिला के देबै तऽ ओहो चाची लऽ लेतै ना ना ई 100 रुपया हथा उ हो आ ये तऽ महग कथी 100 रुपया जवानी बिकाही से ने कहै छियो तऽ 100 रुपया बहुते महग कहै छी ने केना के लेब होला ना आ उ वो तो 25 रुपया किलो बाजार में 20 रुपया 25 रुपया कहै छै अच्छा हो 20 रुपया ला दियौ ने तऽ ला ला या तराजू पर जोख लिहा ल जा ना ये चाची ई दू हाथा ह कनिका तराजू दियौ तऽ कनिया आँय फुंदे फुंदे ला ला ना कत तराजू जोख जाय तऽ कतेमे देबै? किलो तराजू कतेमे देबै 600 में हुंदे ला नहि 600 बहुते कहै छी न है कनिया बहुते सब केरा बहुते कहै छी केरा 50 रुपया दै है हाथा बाजारमे नहीं कनिया के बड़ महग है। अहाँ लगल है तऽ सब थपै छी वही पर नहीं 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 था पूछो ला 500 दे, 500 में देबै। अच्छा तऽ ला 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 जा। हमर चंगेरा दादा। तऽ चंगेरा हम घरे धरे जाय तब ने देब। हाँ तऽ दादा। हम दऽ आबि ने। आ ठीक है, हम जाइयो। जय श्री राम, हे भगवान, बिका गेलै, जा जा। ओ बुढ़बा तऽ खैनी कहने छली, ओ तैयारो हमरा तऽ भगवान के कहै छलै, हे भगवान हमर सब चीज बिका गेल, केरा कोबी। आ ई बुढ़बा के खैनी बिसरि गेली, ओ तऽ आरो लोल में धरऽ लागि गेल। मम्मी कतऽ गेल? स्कूल में टाइम लागि गेलै, पहिले सब धंधा करले बाप जे तोहर खैनी खैनी करैत रहै छौ, खैनी लाबऽ जाइ 600 में बिकैतै तऽ 2टा लेतियै, 500 में बिकल 1टा लऽ लेतियै। जो आबै छै। एगो खैनी के पुड़िया दियौ तऽ। खाली खैनी खैनी करैत रहै छै, परेशान कऽ कऽ धऽ देने ओहि खैनी ला। बुढ़िया कहलकै बहारि दिअ लागी, बहारि दिअ तऽ पड़लै। की करू, बेटा है से घर छोड़ि कऽ भागि गेलै कतऽ ने कतऽ। आँय, आ बुढ़बा बुढ़ियाके कते बड़का दुख। घर दुआरमे पुतोहु छलै, कते बढ़िआँ काम करै छलियै, सेहो छौड़ा लगै साथे। घरके काम करैमे बड़ भीड़ पड़ै छै कि कम भीड़ है। पापा, ई कथी करै छा? ये तोहर मतारी कहलको बहारि दिए लागी, बर्तन भाड़ा मजि दिए लागी। की कहै छै, नहि करबै तऽ खाओ लाउ नहि देत। तऽ हम स्कूल से अबिते छलियै नी, हमर कनी हम कऽ दै छियौ। माय अबिते होतै, तू बैग ला इधर, हम बहारि दै छियौ। ले बाहर। ला, हमरा ओ अबिते होतै। आ बर्तन मजि देने छियौ, हम सब भात बढ़िया से बनै है। ठीक है। ओना मम्मी आते देखती तऽ कहती देखो कामो नहीं कैले, तऽ बाहर न हो नहीं। हे भगवान, अभी बहारते छी। ए, हम बाहर छलियै तऽ बौआ ले कहलकै लाबऽ बाबू, हम बाहर दिस दऽ बेर देलियै। गेलै बेर पर, कखनी कथी करबी कह तऽ। खैनी ले लिअ। खैनी लै लिअ तऽ लै लिअ, नहि तऽ लाउ। लो। एके गो ले लिअ। तऽ अहाँ कहलियै महग में बिकैतै तब ने, सस्ते में बिका गेलियै 500 में। ए, 500 में बिकलै तऽ एके गो ले लिअ। हाँ। आ 600 में बिकाइ तऽ 2 गो ले। तऽ हाँ, तब ने लैती। जमाना देखियौ, अहाँके कोनो फिकिर है बचाबै तब ने बेटी के बियाह करऽ के। एहि एतने पाइ में के देत कमा के कथी लैलक? तऽ एगो खैनिये हमर ला देती तही में बियाह भऽ जेतै, बहुते खर्च पड़तै। तऽ लाउ ने तऽ। आ सुनू ने, बड़ बजै छी अहाँ, बैठू। माय तो तऽ बजते रही, हट। पैसा कहाँ देलियै हमरा? लाउ ने। लू न तऽ, आइए बेचन लगा छै। ओ हम धैने रहबै फड़ामे ने। हाँ तऽ लू या। लाउ। हाँ, प्याज के बिछन तऽ भइए जेतै। ठीक है। आ अहाँ जे कहलियै ने से हमरा बात याद है। हाँ। जाइ छी, विचार करै छी, बचिया के बियाह शादी के लागी भी बात करऽ आ पड़लै। आम गाछी में से बकरी सुनलियै तऽ पत्तो तोड़ि। हाँ होतै। आ पता ई जाड़ में कहाँ गाछी पर चढ़ब, कहीं गिर पड़ब, बूढ़ सूढ़ छी, से सब छोड़ि दू। अभी हम बतियैले अबै छी, पहिने बड़का चिंता हवे बेटी के बियाह केनाइ, हाँ, तऽ बड़का जाउ। भारी चिंता आ है। तब अबै तऽ खबै। हाँ, अभी नहीं खाएब हम, अभी अहाँ मुँह हाथ धो पाए। हाँ, ठीक है, हम जाइ छी कि धोए गेलैया खोजऽ। हे जानकी माँ, हे भोलेनाथ, कोनो टूंग टांग लगा दियो से हमरा बेटी के बियाह भऽ जाए जल्दी सानी। दिल पर बोझ हब बहुते। हे जानकी माँ, दया करियो। ओ रामदेव काका, कतऽ बनि लाबऽ? खैनी ले ले ले, जतरा कहत टोकि देले है। ए, कथी के जतरा भऽ गेल? बिजी गेलो से कह ने, जतरा ठीक कर दै छियै। 2 गो पुड़िया दिले बजेले, खो, कथी खेबे रे? जतरा बिगाड़ देले है तू हमर। कथी के टेंशन में छा से? रे, टेंशन में अब कथी बौआ, बेटी के बियाह करे के, लड़का बढ़िया खोजे जाइ छी, उहे मूड में निकलली है। ए, तू जतरा बिगाड़ देले। जतरा बढ़िया रहत। सुन, एगो बात कहै छियै। हाँ, कह ना। ओ टिकी वाला के चिन्ह छ? ए, टिकी पहलवान। हाँ, ओकर बेटा है बड़ी शान के है। ल करबो बियाह ओकरा बेटी से, बेटा से। हाँ रे, ओकर ए। बेटा है तब तो बड़ बढ़िया हो। ला खनी धरा बात चलैया। हाँ चला ना। तो ओकरा घर तो बहुते सुखी संपन्न है, बुझलो? सुखी संपन्न है? हाँ। हाँ हाँ, ओकरा घर में रहब, बेटी रहत, रानी बन के रहत। ल खाए पिए में कोनो चीज के तकलीफ न है। हाँ। मतलब धान चावल के कमी ना, कोनो चीज के कमी न है, एकदम बढ़िया से है। ठीके है बउआ, तब बात लगा ना। बात तो मिला देब, हमरा कथी है? तोरा भोज हो तो भोज खियाबो। भोज खिएब? हाँ। ए, और कथू नहीं खिएब? अब कथी भोज खियाबो, वही बड़का बात है ना। कहीं तारी उरियो सब ये सब होते कि नहीं होते, कि सुधे खाली भोजे भात होते, अथियो होते? दूर बूढ़ बक तारिये लाई तू झकै छे, तोरा हम पियब जो ला, तू ला। बात कर ग। ला ला जाइ छी। अब हम के लागी जाओ, जतरा तो बनिए गेल, अब घूम जाइ छियै ये सब। बेटी, आय। कनिका पानी लाबऽ ना। ठीक है, हम लऽ कऽ करू। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम। फेर कथी लागि गेल? फेर खैनी के जोर लागि गेल? ये खैनी सुनू ना, कहै छी। कहू ना। हे, बड़ खुशी के बात है। हाँ, कथी है? ई अपने नारायणा न हबे? हाँ। उ भेटल रास्ता में। तऽ कथी कहलक? तो हम कहली रे बुड़बक, तोहर रास्ते पर जतरा बिगाड़ देले। ले भाई पानी। तो पानी रखब ही नहीं, पहले बात सुन हमर। सुन ले। हाँ। तो कहै छी कि जतरा नहीं बने बिगाड़ लियो। हाँ। कहाँ चल रहा? हम कहली कि देखी ना बच्चा के शादी कर रखे हैं, सब लड़का खोजी छी बढ़िया। तो उ छौड़ा कथी कहलकै या? हाँ। हे, उ टिकी पहलवान न है? हाँ। तेकर बेटा बड़ सुंदर। देखने है? हाँ, तो ओकरा कहली है। हाँ। से जो जो बौआ बात कर ग। हाँ, तो कथी कहलक? तो कहल कि जाइ छी, तो बात कह के ओ अतै ना। हाँ। आ कहती तो फिर देखबै। हाँ। से हमरा अगे मन माय, तो बड़ खुशी हाँ। आबे। तो तुम एक बेर पूछबो नहीं के लिए शादी विवाह के बारे में बात कर छी? तऽ अच्छा, धिया जो। पुता के पूछऽ पड़ै छै कि हमरा अथी आब। तो हम पढ़े, हम जब पढ़ब लिखब तब लीजिए तू शादी के बात करी। पढ़ै छै लिखै छै, समय दुनिया कहाँ से कहाँ कहाँ चलि से गेलै, कहाँ पढ़ी तऽ हम आबे। सकबौ, हम जब भी कह देबौ तऽ कह देबौ, हम कतहु भऽ जेतै तब हमरा। हाँ, बेटी धन तो होबे करी बोझ पढ़ाई। तू जो ना ये सब। पढ़ो नहीं लिखो कर दे। हे? हाँ। कथी कहत? हाँ। बेटी चाटी है। हाँ, कर। हाँ, हम ताल में लागल छी। हाँ हाँ, लागल। आ मन तो हमर बड़ खुशी भऽ गेल। जय भगवान। आ उ छौड़ा नारायण कथी कहै छलै? हाँ। बड़ संपन्न है। हाँ। ई संपन्न है तऽ हाँ, धान चाउर सब कोनो कमिए नहीं, ओकरा घर में भरल है। तो हम कहलियै रे बौआ रे, बात कर। बिजनेस व्यापार करे है। आ जब ये ओकरा घर में धान चाउर भरल है आ संपन्न है, हाँ। तो सब कुछ होते। तऽ हमहूँ सब दू चारि गोरा जबै देखत नहीं होते? नहीं नहीं, अहाँ सब नहीं जाओ, हम सब देख दू ने पहले, हम सब देखे के आबै कतऽ छी। देखबै? ओ टकरिए देख लेबै ओकरा बेटा के। अच्छा, आ अच्छा। घर दुआर देखने छियै, टिकी पहलवान ओहिना बढ़िया है, से मन खुशी भऽ गेल। फोन नंबर नहीं लऽ लेलियै? ओ फोन नंबर पहले देख के आबऽ दियौ ने ओकरा, तब ने हम सब चीज पता लगा लेबै। अच्छा, तऽ अच्छा। सुनू ने, हाँ। तऽ हमर मन पर खुशी भऽ गेल। हाँ, तऽ तऽ हम हमरो कहलियै, खुशी भऽ गेलै। हम कहलियै जाइ छियै जनकपुर वाली के कहि दै छियै। हाँ, ठीक है, जय हे ओकरो मन खुशी होतै। हाँ हाँ, जय भगवान। जय हो भगवान। हाँ, तऽ कहली फेर अहाँ खैनी लिए चलि एली। अहाँके खैनिए पर याद रहे। अब हे भगवान, हम कते बड़का काम में लागल छी। बेटी के बियाह भऽ गेल तऽ बुझू गंगा स्नान कऽ लेब। हाँ, तऽ हमहूँ तऽ सेहे कहै छी। अंगना घर सफा सुथर कऽ रखने रहू आ हम कनि देखने अबै छी। हाँ हाँ हाँ, जय भगवान, हम तुरंत कऽ देबै। हाँ, एहन लड़का समय पर नहीं मिलत। हाँ, ठीक है। बढ़िया है, लू। जय भगवान। सब सफा सुथर अंगना घर कने रहू बढ़िया से चकाचक। कोन ठीक, अभिये चल जा, चप्पलो बिसरि गेली सुर। पेनू पेनू, जा जाउ, हम अभी जाइ छी। एते दिन में जय हे जानकी जी, हमरा बुढ़बा के आइ अक्कल खुलली से आइ बड़का काम क करे हमरा बहुते खुशी लागल से हमर बुढ़बा एते बड़के काम करके। हम नहीं सोचने चली छी बुढ़बा हमरा एहन जमाई धी जमाई खोज के आइ बढ़िया है। हमहूँ साफ कऽ लै छी। प्रीति बौआ उ सब बिछा के जाजिम बिछा हम ई सब बहाय दै छियो लोटा सब सफा कर गिलास सब सफा कर हे भगवान, एहि माघे में चाहे फागुने में जे हमरा बेटी के बियाह भऽ जेतै बहुते नीमन भऽ जेतै। चट्टे बियाह भऽ जाइ छै, चट्टे देखै छी तऽ नीमन होइ छै। हे भगवान, भऽ जाय। बेटी के भार बड़का होइ छै, उतरि जेतै तऽ हमरा देह हमर अथी भऽ जायत। जय हे भगवान, सब बात दुनिया ओ बौआ नारायण, आबऽ। की भेलो जे कहने रहियो जे टिक्की पहलवान के बेटा के देखो, की कहलको? ओ कहलको तऽ आबै छी 1 बजे, आ रहल छी हमसब 1 बजे। 1 बजे कहलको आए? हाँ, हमहूँ सब आ रहल छियै। ल बौआ, ठीक है, ल हम जाइ छियो सब तैयारी करे लागी। ल ल, आबऽ। काका, हमर भोज याद है ना? हाँ हाँ, भोज हाँ, होतै तो की? भोज याद रखिए, बिसरि नहीं दिया। खियाबो बुआ, भोज खियाबो। सही उहे बात। ए, कहाँ गेली? आँय? यो 1 बजे कहै छै आ रहल है। 1 बजे? हाँ, जाजी बुजी निकालू। या निकालै छी, निकालू। सब बढ़िया से एकदम कुर्सी उर्सी सब लगाओ। बौआ, ना बता। चाहे के व्यवस्था ठीक कर रखने रहिए। हाँ, चीनी उनी है कि नहीं से सब देख लू। जो तो कथी कथी हो कि नहीं हो, लू ना, ई बिछाओ ना। और ठहरू ना, एने कुर्सी लगवा दू ना। ए, निकलबो नहीं करे छी जल्दी सब। हाँ, लाओ। लू। चल। मोड़ दियो, मोड़ दियो ना। अब कैला मोड़बे रखू ना, फैले सर से बढ़िया रहते। अब कई गोरा से अबै छै? अब 4 गोरा से अबै छै कि 5 गोरा से अबै छै? अच्छा, आब दियो, सब कोई बैठ जतै। एकदम बढ़िया से बिछाओ। हाँ। हाँ, या ठीक है। आ चीनी चापत है कि नहीं से देख लू पहले। या देखै छी। हम तुरंत ला दे बाजार से। हाँ, हाँ, हाँ। देखो, बड़का काम है ई सब। ब्याह शादी एगो जग होइ छै, जग। हाँ, सब चीज है। है? हाँ। ठीक है, जय भगवान। सब चीज है। भैया बैठल है, कहाँ जाइ छा? हाँ। हाँ, ये, ये। आबै छै ए? कुटुम सब। ओ टिक्की पहलवान घरे से आ रहल है, ओकरे बेटा है, बड़ सुंदर है। अच्छा, ठीक है तब। आ उ टकरी अभी देखलिए, हाँ, हाँ। होती तो जायब ना। आब बैठा के जा, आब। हाँ, हाँ, बैठती। बूढ़ सूढ़ साथ में बैठा, कम से कम तो बढ़िया रहते। बैठो। लड़ा ना। हाँ। आ नारायणा तो अबे करते, एकरा उहे देखल को है। अच्छा। उहे हमरा कहलक जे बड़ बढ़िया है ओकर बेटा टिकी पहलवान के। नारायणा के छोटे नहीं बुझो। हाँ। सब बात मिलल की उहे। ए, वही वही सब में बड़ा अथी है। हाँ। खैनी खाबा? जब लगाओ ना। अच्छा, हम खेबै छियो भैया तोरा खैनी। भगवान के कृपा है, है ना? होबे करते। हाँ, हाँ। वो बेटी चाटी के विवाह निर्माण कैले में बढ़िया रहे छै। बढ़िया रहे छै। समय बेराली देखै छौ केहन भऽ गेल है, अनमोल समय है, बेकार कखनी भऽ गेल। हाँ, हाँ, ई भऽ जेतै ई बात नहि? बहुत ठीक रहत। या कखनी आयत? हाँ, 1 बजे कहलकै यऽ, अहाँ सब कुछ तैयारी घर में रखू, बात मिल जेतै। हाँ। तऽ खाना उना खियाइए देबै। अच्छा, अच्छा। बुझली ना? हाँ। सब व्यवस्था कर रखू ठीक। हाँ, ठीक। हाँ, हाँ, पहले चाय उ सब बना। हाँ, चाय उ सब पहले देखो। चाय उ बना- कहलकै यऽ, चीनी चाहपत्ती है, हाँ, दूधो है। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अपने गाय है। हाँ। हाँ, तो दूध रहबे करै छै घर में। सब भगवान के कृपा है भैया। हाँ, हाँ, सब भगवान के कृपा। हाँ।